अपने सब देखने हेबै जे 21 अगस्त के दिल्ली में बहुत बड़का प्रदर्शन मिथिला राज्य के लऽ कऽ भेलै। एम एस यू द्वारा ओ लीडरशिप में छलथि, एम एस यू सब लीड कऽ रहल छलथि आओर मिथिला राज्य के जे मांग छै तकर गूंज बहुत दूर तक गेलै। आब हमसब दरभंगा में छी आओर सखी बहिनपा के जे समूह छथि ओहो सब मिथिला राज्य लऽ कऽ आइ प्रदर्शन केने छलथि आओर हम हिनका सबसँ जानब जे मिथिला राज्य किया जरूरी छै। सबसँ पहिल बात तऽ ई। मिथिला राज्य एहिके लेल आब जरूरी अइ कि जे हमर सभक एतेक प्राचीन अपन संस्कृति सभ्यता अपन भाषिक रूपसँ हमसभ एतेक मजबूत होइतो हमसभ अपन आइडेन्टिटीके लेल एखन जे छै से बौआ रहल छी। एहि बिहारके बात करू या नेपालके तराइ क्षेत्रके बात करू, जतेक कल कारखाना अइ सभटा बन्द पड़ल अइ। शिक्षाके स्तर एकदम बेकार अछि। हमर सभक जे बच्चा सभ छथि मजबूरीमे बाहर जाइ छथि पढ़ऽके लेल, या तऽ बाहर पढ़ऽके लेल जाइ छथि, ओहिठमा हुनका सभके बहुत बढ़िआँ जॉब भेटै छनि तैँ नहि मिथिला आबै छथि, या तऽ एहन वर्गके आदमी आइ हमसभ दिल्ली कलकत्ता पंजाब जाकऽ जे छै से अपन रोजी रोटीके लेल, किएकि खाइ दुआरे तऽ पलायन करब, अहाँ बाहर जायब तखने अहाँ अपना परिवारके पालन पोषण करब। तऽ ई की भऽ गेल, हमरा सब सङ्गे जेना लागि रहल अइ आब ई समय आबि गेल जे जा तक मिथिला राज्य नहि बनत हमर सभक विकास नहि भऽ सकत। ठीक छै। प्राथमिक शिक्षामे मैथिलीके मांग सेहो भऽ रहल छै, ई किया जरूरी छै? प्राथमिक शिक्षा भऽ कोनो बच्चाके जे छै बचपनसँ जे सिखायल जाइ छै, जाहि ढङ्गसँ ओ दूधके सङ्गे जे छै मायक भाषा आबै छै आओर ओ ओहिसँ ओकरा जे छै से आगू डेवलपमेन्ट जतेक विकास जे होइ छै सभटा ओहीसँ होइ छै। जँ ओकरा प्राथमिक शिक्षामे मैथिली देल जेतै तऽ ओ बचपनेसँ जे माँके अपन मायके मुँहसँ जे सुनि रहल छै ओहिसँ ओकरा सहज रूपसँ ग्राह्य हेतै। कोनो चीजके सहज रूपसँ ग्राह्य होइ छै, ओ ओकर ब्रेन जे छै से सोचै छै अपन मातृभाषामे। ककरो वैज्ञानिक सत्यता छै कि ब्रेन मातृभाषामे सोचै छै आ तकर बाद ओकरा हमसभ आइ हिन्दी बाजिए, अंग्रेजी बाजिए, फ्रेंच बाजिए, लेकिन जे हमसभ बचपनसँ अपन माय बापके घरमे सुनैत एलियै हँ ओही भाषामे हमर ब्रेन पहिने सोचै छै। हमरा सबके अनकॉन्शियस माइंडमे जे छै से ओ ट्रांसलेट भऽ जाइ छै। आ जँ प्राथमिक शिक्षासँ शुरुआत हेतै तऽ ओकरा जे छै से ओ इतना अन्तर ओ पढ़ैमे बुझैमे ओकरा विषय वस्तुके आओर बढ़िआँसँ बुझैमे जे छै कोनो दिक्कत नहि हेतै। ताहि दुआरे प्राथमिक शिक्षासँ ओकरा देल जाइके चाही। एहिठुना देखल जा रहल छै कि जे मैथिली आब धीरे धीरे जे छै यूनिवर्सिटियो लेवलमे जे मैथिलीसँ एम ए करै छथिन हुनका अपन लिपिके ज्ञान नहि होइ छनि। हुनका जे छै से कतहु ने कतहु जस्ट एगो डिग्री टा लै छथिन, हुनका ओहिसँ रोजगार नहि भेट रहल छनि। तऽ रोजगार नहि भेट जखन रोजगार नहि अहाँ देबै तहन जे छै से ओ किया पढ़ऽ चाहथिन? ओहिसँ आइ पेट पहिने चलतै तकर बाद जाकऽ आगू अथी तऽ ओ कतहु ने कतहु। आओर ओहि दुआरे जे छै से एकरा शुरुआतसँ शिक्षाके सब चीजके जे छै से एगो उचित स्थान दै लेल प्राथमिक शिक्षासँ देल जेतै आ उच्च शिक्षामे देल जेतै, ओहि क्षेत्रके विकास हेतै। विकास हेतै तऽ ओहिमे रोजगार भेटतै, हुनका बहुत तरहक रोजगार भेटतै। ओकर आइ पोथी तैयार हेतै, पोथीके बहुत जे अहाँके हिन्दी अंग्रेजी अन्य अन्य भाषामे जे वैज्ञानिक रिसर्च सब भेलै ओकर अनुवाद हेतै। ओकर अनुवाद हेतै तऽ हुनका जे छै से बुझैयोमे नीक हेतनि आ सङ्गे सङ्ग जे छै से पढ़ाइमे आगू जे छै से आओर अपनाके ओहिमे डेवलप ओ अपनाके आओर ओहिमे प्रेजेन्ट कऽ पेथिन। ताहि दुआरे जे छै से शिक्षामे तऽ बहुत जरूरी छै। दिल्लीमे जे प्रदर्शन भेल रहै ओहिपर बहुत रास मैथिल ओतऽ जमा भेल रहथि आओर किछु गोटेके इहो प्रश्न रहै छनि कि सिर्फ ब्राह्मण टाके आवाज छै, तऽ की लागैए अहाँके जे ई सिर्फ ब्राह्मणके या पूरा मैथिलके ई आवाज छै, संगठनमे ई हेबाक? मिथिला राज्य सब जातिके लेल सुविधाजनक हेतनि जखन मिथिला राज्य हेतनि, किएक तऽ जखने राजकाजक भाषा मैथिली हेतै मिथिलामे हेतै तऽ जेनाकि सब राज्यमे होइ छै तऽ सबके सुविधाजनक हेतनि। अपना मिथिलामे केओ रोजगार नहि करऽ चाहै छथि, व्यापार नहि करऽ चाहै छथि। हम देखै छी जे मिथिलामे आबिकऽ पंजाबी सब मैथिली सीखिकऽ बजै छथि तऽ ओ सब सुविधा हेतनि तऽ रोजगार बढ़तै, ओहिसँ पलायन रुकतै। तऽ स्वाभाविक छै जे मजदूर वर्ग सब दोसर ठाम जाकऽ मजदूरी कऽ कऽ अपन ई करै छथि, जे उच्च वर्गक लोक अपना कहै छथि ओ सब अपन मिथिलामे ओ काज नहि करै छथि, बाहर करै छथि। लेकिन जखन ओ व्यापार करता तऽ ओ एक बढ़िआँसँ कऽ सकै छथि, ओहि ठाम ओहि माध्यमसँ काज कऽ सकै छथि। शिक्षामे मैथिली एतै जखने राजकाजक भाषा मैथिली हेतै तऽ हरेक क्षेत्रमे मीडियामे शिक्षामे आकाशवाणीमे सभठाम मैथिलीके पहिले मैथिली छलैयो आकाशवाणीमे आब देखियौ जे ओतहु विलुप्त भेल जा रहल छै। तऽ ई सब वर्ग लेल सुविधाजनक छै, मिथिला राज्य हेबाक चाही, किएकि हमर साहित्य समृद्ध अछि, हमर संस्कृति समृद्ध अछि। ई तऽ शुरुआत छै, एखन बहुत लम्बा लड़ाइ छै। तऽ की लागै छै, सखी बहिनपा कते एहिमे योगदान देथिन आओर कतेक काल तक ओ एकदम एहिपर अटल रहत? बिना नारी शक्तिके किछु सम्भव नहि छै। महादेवो जे छलखिन हेँ, अर्धनागेश्वर छलखिन हेँ, जहन हुनका सङ्गे पार्वती मिललखिन तखने भेलै। तहन हमर आधा भागीदारी अइ, सखी बहिनपा समृद्ध छै आओर हमसभ जे नगरोमे अस्तित्वके महल ठाढ़ कऽ रहल छियै, तऽ हमरा बिना तऽ सम्भव नहिए छै। तऽ अहाँ सब पूरा एकदम डिगल रहब? हमसभ एखनो एम एस यू मे पूरा हम 10 दिनसँ, हम अपने पर्सनली सेहो 10 दिनसँ इन्वॉल्व छलहुँ। हमर पूरा सखी इन्वॉल्व छलथि हेँ, 12 इकाइ दिल्लीके, एन सी आर के, सभ मिलि कऽ हमसभ पानिके सेहो ओतयसँ सहयोग देल गेलै, पानिके व्यवस्था करबेलियै। तऽ हमर सभके इन्वॉल्वमेंट पूराके पूरा छनि। आइ तक जतेक कोनो घटना भेलैए कि धरना भेलैए, तऽ हमर सभके सङ्ग भेटलनि हेँ सभके, चाहे ओ कनिक रूपमे होइ, 2 होइ, 4 होइ, 10 होइ, लेकिन हमसभ सङ्ग देलियनि हेँ। आब सखी सभमे आबि रहल छनि क्रान्ति, आबि रहल छनि, ओ बुझि रहल छथिन, किएक तऽ भौगोलिक स्थितियो जे छै मिथिलाके जे छै, ओ ज्वलन्त ओकर जे छै मुद्दा छै, ओ रहबे करतै, बाढ़ि एनाइ या सभ चीज। तऽ सभ बुझि रहल छथिन, आब सभके माटि पानि चाही। सखी सब बुझि रहल छथिन आओर ओ प्रेम तऽ देखाए रहल अछि हमरा सबके। तऽ बिना शक्ति, नारी शक्तिके किछु सम्भव नहि छै। अहाँ नेपालसँ आयल छी एतऽ दरभंगामे महासम्मेलनमे, तऽ की लागैए जे मिथिला राज्यके जे मांग भऽ रहल छै से कते तक उचित छै आओर फेर केना भविष्य केहन देख रहल छी? प्रणाम, मिथिला मिथिला मिररके बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। हमसभ नेपालसँ आयल छी अपना सखी बहिनपाके महासम्मेलनमे भागीदारी कयला आओर एतऽ आबिकऽ हमसभ सभ कोइ मिलकऽ ओतऽ गेलहुँ आओर बहुत नीक होना चाही मिथिला राज्य, किएकि हर किछु तऽ मिथिलाके छियै आओर अपन नामेसँ अपन हर किछु संस्कृतिसँ हर किछुसँ लिप्त भऽ रहल छै। रोजगारसँ अपन सारा पढ़ाइ लिखाइसँ विद्वान एतहिके धियापुता आओर बाहर जा रहल छथि। ओहि सबके समेटिकऽ अपन जे राज्य हेतै तऽ कमसँ कम अपन रोजी रोटी बाल बच्चाके बाहर तऽ नहि जाय पड़तै ने। ओहि दुआरे मिथिला राज्य तऽ होना चाही, हेबाक चाही, हेबाक चाही। अहाँ अहाँके की लागैए, मिथिला राज्य कतेक उचित छै? मिथिला राज्य हमरा लेखे बहुत बेसी उचित छै, एहि दुआरे जे एखन जेनाकि पूरा बिहारमे हमसभ अबै छी, ठीक छै, आओर जहाँ तक देखै छियै जे बाढ़िक प्रकोप हमरा मिथिलामे बेसी अछि, कोशी कमला हमरा मिथिलेमे बहै छथि। तऽ अगर मिथिला राज्य अलग भऽ जेतै तऽ एहि सब परमे से बेसी सोचल जेतै। एखन ओतेक सोचल नहि जाइ छै एहिपर। हमहूँसभ सोचबै तखन हमहूँसभ सोचबै आओर पूरा जे आओर हमर मैथिल जतऽ छथि, हमर मैथिल मिथिलाके वासी हरेक देश विदेश सौँसे बहुत बेसी बहुत पैघ पैघ ऊँच पदपरमे छथि, लेकिन किए छथि? ओहिके कारण छथि जेकि हमरा मिथिलामे ओहि तरहक किछो व्यवस्था नहि अछि, ताहि दुआरे ओ पलायन छथि। हमर सबके जे कल्चर छै से धीरे धीरे विलुप्त भऽ गेलै, जे बहुत रास एहन छै, चाहे ओ विवाह चीजमे देखियौ या धोतीके कल्चर जे छलै सेहो विलुप्त भऽ गेलै। तऽ की लागैए जे आब जे एकटा नव जे एकटा अथी बढ़ि रहल छै, ओहिमे की लागैए, फेर कल्चरके हमसब वापस आनऽमे अननाइ सम्भव छै हमरा सब? बिल्कुल सम्भव छै। आइ अगर मिथिला राज्य आबैए, मिथिला राज्य बनैए, तऽ हमसभ चाहब कि अपन जे संस्कृति यए ओकरामे आर ओना सखी बहिनपा तऽ बहुत एहिमे मतलब सखी बहिनपाके थ्रू तऽ हमरा सब आबि आनि रहल छी अपन जे भी मतलब जे विलुप्त भऽ गेल यए जे संस्कृति, ओकरा हमरा सब आनि रहल छी धीरे धीरे। आओर मिथिला राज्य अगर आबैए तऽ आर ओहिमे प्रयास कयल जायत, नया नया चीजके मतलब ओहिमे आर समावेश हेतै ईसभ संस्कृति लए एकत्रित कयल जाय, एकत्रित कयल जाय। हम अपन राज छोड़ि कऽ किएक आयल छियै? आइ जे हमरा राजमे सुख सुविधा नहि छै, एहि सरकार हमरा सबके कोनो सुविधा नहि देने छथिन, तैँ हम एतऽ आयल छी। आ जँ हमरा अपना मिथिलामे भेट जायत सभटा राजकाज, तऽ हमर बाल बच्चा, हमर पति की करता जे हमसभ महिला हुनका पाछाँ पाछाँ अबै छी? ठीक छै, कोनो राजमे जे जाइ छी तऽ देखै छियै कि एकटा अपन भाषा सिखाबऽके लेल ओ अपन कि ये मेरा देश है, तऽ हमहूँ कभी हमर देश हमर मिथिला अछि, तऽ ओहिठाम की कहै छै, अहाँ ओकरा पाइ दियौ, अहाँ गाइडके लिए अहाँके सब किछु समझायत। ठीक छै। तऽ हमरा मिथिलामे तऽ बहुत किछु छै, जे किछु छै से मिथिले राज्यमे। तऽ हमसभ ओहि चीजके बिसरि गेल छलियैए। तऽ सोचै छी जे जतेक हमर मैथिलानी छथि ओ घरमे अपन मिथिला, अपन कल्चर अपन बाजत, जे हमसभ सरकारसँ लड़ि कऽ कि हर गुण अछि हमरा सबके, हर गुण होइत हमर मिथिला राज्य किएक पाछाँ अछि? तऽ ताहि दुआरे हमसभ एतेक परेशान छी जे सरकार हमरा सबके मिथिला राज्य देत, हमसभ अपन राज्यमे अपन बाल बच्चाके लऽ कऽ गुजार। पानि होइए, बारिश होइए, सरकार की कहै छथिन? अरे सब कुछ मिल रहा है, हमरा मिथिलानी को क्या मिल रहा है? हमरा तऽ किछु नहि भेटैए, हमरा कोनो सुख सुविधा नहि। सुख सुविधा रहत तऽ हम शहर, देश, विदेश किएक हम जायब? ताहि दुआरेसँ हमरा अपन मिथिला राज्य चाही। अहाँ किछु? हम मिथिला राज्यके इएह कहऽ चाहै छी जे आइके डेटमे एहि क्रान्तिके आगू बढ़ेतै आइके युवा शक्ति, आओर ओ युवा शक्तिमे आइ ई भावना आबि गेलैए कि मिथिलापर हमसभ काज करी, किएकि हम ओसभ देख रहल छथि युवा शक्ति जे आइ हमर माँ अछि, एहि सखी बहिनपासँ जुड़ल छथि, एहिपर एतेक फोकस भऽ रहल छै। आइ हमसभ दूर दूर बच्चा सभके छोड़िके एलियै। सभ ई बुझि रहल छथिन जे ई भऽ रहल छै मिथिला मैथिलीके लेल। एहिके थ्रू बच्चासभ इहो सोचै छथिन जे अगर आओर एकरा जे क्रान्तिके रूप दऽ देबै हमसभ, आगाँ किछु काज करतै तऽ ओ युवा शक्ति करतै। हमसभ ओकरा एकटा प्लेटफार्म बना देलियै, हमसभ प्लेटफार्म बनेलियै, ओहिपर रेल स्पीडमे दौड़तै ओ बच्चा सबके माइंडपर। ओ तखन हेतै जखन ओकरा स्वरोजगार अपना मिथिला मैथिलीमे भेटतै। हमरा सबके जतेक सखी छथिन सबमे गुण छनि मिथिला पेन्टिंग। हम अदौरी दनौरी किया मारवाड़ीके खायब? हम पापड़ किया मारवाड़ीके खायब? हमरा अपना घरके खेती अछि। आर एहिपर जहन सरकार सपोर्ट करथिन तऽ मिथिला मैथिलानी कोनो चीजमे नहि कम छथिन, आओर मिथिला मैथिलीके लेल आनो लोक सबके सोचऽ पड़तै आओर सोचथिन जे नहि, ई सब आब बहुत स्ट्रांग भऽ गेलखिन हेँ, बहुत मजबूत भऽ गेलखिन हेँ। धन्यवाद। बहुत नीक बात जे कहलथि ई सब। तकर बात एके छै जे कोन चीजके कमी छै हमर मिथिलामे, चाहे ओ कलाके बात करी, संस्कृतिके बात करी, या फिर अगर पर्यटनके रूपे देखियौ तैयो अपार सम्भावना छै। आओर जरूरत छै तऽ बस सरकारके ओहिपर काज करऽके। आओर हमर सबके जे लड़ाइ छै, जे हिनकर सबके आवाज एखन उठि रहल छनि, चाहे ओ एम एस यू द्वारा उठै या फेर सखी बहिनपा द्वारे, ई संगठित रूपे जे आवाज उठि रहल छै, जरूरत छै एहिपर जोर शोरसँ काज करऽके। आओर मिथिला राज्यके जे मांग छै से हिनकर सबके कहनाम छनि, आओर ई सही छै जे मिथिलामे कोनो चीजके कमी नहि छै। जरूरत छै तऽ बस अपन ओहि चीजके रोजगारके सृजन करऽके, ताकि एतऽसँ जे पलायन छै तकरा रोकल जा सकै। आओर सब एतहि रहथि तऽ फेर किया लोकके दोसर राज्य जाय पड़तै? जखन अपन राज्यमे सब किछु भेटतै तऽ बाहर राज्य जाकऽ हमरा किया रहऽ पड़त? हम अपन भूमिपर, जे एते उर्वर भूमि मानल जाइ छलै, तहीपर रहिकऽ हम किया नहि अपन जीवन व्यतीत करब? तऽ हमरा सब सङ्गे अहिना बनल रहू। मिथिलाके आओर मैथिलीके लेल जे संगठन सब काज करै छथि या जे ओहिमे अपन भूमिका निभाबै छथि, तिनका सब सङ्गे अहिना अपने लोकनिके सोझा अबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, दरभंगा।